अब, अब, फंसा देबै हमर लड़का बेटा बा। लंगड़ा भऽ जा। नहीं ओरिया, पूछते ओरिया नहीं पूछते बाबू। नमस्कार नमस्कार। चल चल बैसल जाओ। हाँ, बैसल जाओ। हे, ओरिया के बैठाओ, ओरिया के बैठाओ। सोफा पर, सोफा पर बैठाओ। हे, आओ आओ। हाँ हाँ हाँ। ओरिया के बैसल जाओ। ओरिया के, ओरिया के। हे, बैसल जाओ। नमस्कार, नमस्कार। नमस्कार नमस्कार, बैसल जाओ। बैस बैस। हाँ, बौआ, बैसल जाओ। आइयो बैसल आइयो जाओ। आइयो आइयो, बैस। गुरु गुरु गुरु। हाँ हाँ, बैस बैस। ए समधी जी। हाँ कहू। इधर आइए। बाजू बाजू समझ की बात। अरे आप तो हमरा नाक कटा दिए। ना की कटा देलहुँ, कहबै तब आइ। ने। अरे आप जो है पंडाल में कहाँ कौन देख रहे हैं, भूसुकिया लत्ती फत्ती सब लगा हुआ है। आइ। लगन कते नहि देखै छियै, कते दिक्कत भऽ रहल पप्पा। छै। चुप रहिए। आइ, आप कहे कि जे एकदम जो है सुंदर व्यवस्था रहेगा, ये क्या सुंदर है, तो पूरा छछूंदर वाला व्यवस्था ना है। ना ना, हे हे, हम पप्पा। सुंदर रखने छी। अरे गर्मी लग रहा है बहुत ज्यादा। आइ, देखिए पंखा तो ऊपर लगेबे नहीं की किया। भेलै बाबू, की भेलै? अरे कोनो नहि, यहाँ चल चल। पर कोना में कूलर लगना चाहिए जो ए। सीधा मेरा चेहरे पर आता हवा लू कूलर का। बाबूजी। पहिले हाँ, जल पीबू, जल। जल पीबू। है की पानी पीऊँ हम, की पानी पीऊँ? जल पीबू ने। पापा ये क्या है, बोतल ना देते, मिलर वाटर बोतल। अहाँ पहिले जल पीबू ने। ए सब चीज के बेइज्जती व्यवस्था। आप काहे कर रहे हैं? बिस्लरी का बोतल कहाँ है? हाय, चापाकल का पानी पियेंगे हम? अरे पीबू ने, जल हे पीबू सरकार ने। हे हे। इसको हटाइए, इसको हटाइए, बात नहीं बनाइए। हाय ना बाबू, सुनू ना, हे। ना अपने से। जल पीबू अहाँ। पूरा व्यवस्था के लिए अरे आप पूरा व्यवस्था। पूरा व्यवस्था टाइट है एकदम ठीक है टाइट। ठीक है ठीक है। बौआ, पहिले जल पीबू। हिनको सबके जल दियौ। हाँ हाँ, दै छी। दियौ, दियौ, दियौ। बेरा बेरी सबके दे। भऽ गेलै। हिनको सबके जल अच्छा दियौ। अच्छा, ठीक ठीक। जल्दी आबो। सेंट कितना मशीन बदबू चला आ रहा देते है। हमारा बदबू बेटा के बहुत देह आ पर रहा है। सेंट वाला जो है फुहारा चलता है, यहाँ पर कूलर रहता, मेरे ऊपर जो है हवा चलता। अपना भरि हमरा जे व्यवस्था भेल से खेलहुँ है। इतना लत्ती फत्ती भूख झुकिया नहीं लगा हुआ है, बेइज्जती कर रहे हैं आप हमको। बेइज्जती नहि, हमरा सब गलती फलती भेल हेतै तकरा माफ कऽ दे, बुझलहुँ कि नहि? ना, बौआ, पानी जल्दी क्या जल्दी है, करब। पानी बहुत गर्म है बट नाश्ता का पूरा ठंडा व्यवस्था पानी टंच दीजिए है ना। कि नहीं? हाँ सब कुछ। ठंडा पानी लेके आइए, क्या गर्म का है? अच्छा, वो नाश्ता ठंडा पानी का मिलता है व्यवस्था ना? करै हाँ हाँ, सब चीज छै। क्या इस चापाकल का पानी पिला रहे हैं? अरे बिस्लरी का बोतल लाइए ना, जो सब बाराती को पिलाए ना, जो ठंडा करेगा। हे सुन, गरम पानी पिएगा भाई। हे हे हे, हेतै हेतै सब व्यवस्था है। अरे लाओ जल्दी से, व्यवस्था है तो लाओ जल्दी लाओ बाबू बिस्लरी के बेइज्जती बोतल भऽ लाओ। रहल हक। जो ने नाश्ते तब तक लोग आ ने। ठीक छ बाबू, हम दौड़ल ले लिया। दौड़ल जो, दौड़ल जो। हे देखियौ, कोनो दिक्कत सिक्कत हुए तो देखियौ, गरीब आदमी छियै ने, कोनो दिक्कत सिक्कत अपना भरि पूरा इंतजाम केने छी। अरे क्या इंतजाम आप करेंगे? आय? आयो आयो, लड़का केहन छै यो? लड़का तऽ नीके है कर, लड़का के बाप के छुटुना है कर। बाप रे बाप, हर बात पर घिना रहल है कर। की भेल? एकर पैसा नहीं। बच्चा खट बना रहल छै। हाँ हाँ, एकर नाश्ता हो, नाश्ता ला पहिले, नाश्ता ला लगे बौआ, में। लड़का केहन छथिन रे? लड़का तऽ बड़ सुंदर होकर, ओकर बाबू के चाल छुटुना जगह होकर। दूर केहनो रहे लेकिन मेहमान नीक छै। हाँ ठीक चल, चल। ठीक ठीक ठीक। कनिया। हाँ भाई। ना हम सब देखियो ने ये। उएह तऽ हुलकी मारै छै, देखेबे नहि करै छै। कहाँ देखाइ छै? ई कपड़े से झपा गेल छै, कनिको नहि देखाइ छै। नहि देखाइ। एकर बाबुओ के मुँह नहि देखाइ छै आ लड़को के मुँह नहि देखाइ छै। देखियो देखियो। रे छोरा जल्दी आ। देख देख, हौ आँखि देख के चलो ना हौ। अरे आँखि देख के चलै छै, जल्दी नाश्ता। बाबू एम्हर। लेकिन देख, दियाद भरी के कोटा नहीं एल ह। सही में कहै छी। सबसे भाता सागी बंद कर देबो। बंद कर दियौ। ये सब लिअ। हिनको दाग, हिनको दाग। अरे समोसा बसिया बुझाता है। नहीं नहीं समय। नहीं नहीं सरकार, नहीं सरकार। देखिए। अरे अपने हलवाई छानला का। अखनी मैंने नाक से सूंघा है तो अरुआ ने आलू महका है। नहीं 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 नहीं, आय? एकदम तुरंत ताजा छै। हाँ हाँ हाँ, हलवाई सब है कना बाड़ी में ओगरने चूल्हा के। अरे एमे को काजू किशमिश कहाँ देख रहे हैं? समय देने रहिए, कोनो गुरक गेल। देखिए समझी साहब आपको बेइज्जती कर रहे हैं। अंगूर का एक भी दाना इसमें नहीं दिख रहा है, ना काजू है ना किशमिश है। आय? हमको ठगने का कोशिश कर रहे हैं आप। आय? ए सरवा। की भेलो? कहलियो अंगूर किशमिश आर किया ने देलही? हैं? रही तो तब न दैतियै अंगूर किशमिश। हैं? देलहा खाइ ला ने आ तकर बाद कहै छै गुरैक के ले। हे लिअ जमाय बाबू, नाश्ता करू। हाँ हाँ, करू करू करू। अरे इतना घटिया नाश्ता, इसमें काला जामुन और रसगुल्ला कहाँ है पापा? अरे देखिए तो सही कुछ में भी नहीं है। नहीं है नहीं नहीं, इसमें। बाद में चलते, रसगुल्लो छे, ये काला सब जामुन। बाधे में चलाएगा तभी नाश्ता में क्या चलेगा? जे जुटल से देलहुँ है। हम आप नाश्ता पहिले देख रहा नाश्ता है जे अंगूर कहाँ है? हैं? और तू काला जामुन देख रहा है। दौ। लू चाचा, कर नाश्ता कर। हाँ। पकड़ाबा न हो। हैया, हैया, हो तो, हो तो। ले। की कहै हम छै नाश्ता नहीं करब एहिमे कहाँ कुछ है। अरे एगो करू। समोसा है अरे खाली। करू ना, नाश्ता करू। सरकार हेतै, सरकार सब चीज होइए हेतै, होइए सब चीज हेतै। पानी आर कहाँ आयल हन पियला? अच्छा सब हेतै। हेतै हेतै लिए, हेतै दिअ जी दिअ। हाँ हाँ हेतै हेतै हेतै। रे ई चारि गो जे प्लेट अनलही और की केलही रे? और की केलियै, गौआ के बाँटि देलकौ। ई सरवा नहीं तऽ तोरा गौआ के के कहने रे बाँटि ले रे? हम थोड़बे केलियौ, मैं केलकौ, मैं केलकौ। गौआ के दऽ देलका कि तऽ हरनियो सबके सबके दऽ देलका। तोर my पर चालू छौ नहीं? हमरा नहीं कहो कुछ। एकर हमरा बेच दे तऽ होइ छी रे हैं? चुपचाप रह, हमरा नहीं। चुपचाप रह, चुपचाप रह। समझी? हाँ हाँ के हाँ। एको गो बच्चा के नाश्ता नहीं छूटना नहीं नहीं चाहिए। नहीं नहीं छूटते, नहीं छूटते। हाँ। ओ चाचा, आय एकोटा के नाश्ता देलका टोपी वाला। एको के नाश्ता नहीं मिले। नहीं, नहीं, ए, भऽ- समझी, भऽ ई जेतै। सूरत- अरे समय पापा ये क्या है, ये मेरा एक भी दोस्त का नाश्ता नहीं दिया ये रुको लोग। बेटा, मैं अपने पूछ रहा हूँ बराती से। भऽ ए, जेतै समय। लड़का साहब नाश्ता मिला तुम लोगों के? नहीं नहीं मिला। अरे समझी ई कोन बात सुनलियै हम? गेलै हमर बेटा लाबै लए, भऽ जेतै नाश्ता। देखू अखनी के अखनी हम बराती तो घुमा के नहीं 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 नहीं, अहाँके पैर पकड़ै छी, भऽ जेतै। अहाँ की कहने रही नाश्ता पूरा व्यवस्था टंच रहतै? अरे सब भऽ जेतै, सब भऽ ई जेतै। चारि आदमी खा लेलकै आ धिया पुता नन्हा मुन्ना ई मुँह ताकि रहले हन। ई कोन बात, ई कोन बात या? अरे व्यवस्था करै छियै ने, भऽ जेतै। देखू व्यवस्था में बहुत कमी है। आय हम ओगरी से खोचा खोचा के तकलौ हन, ना प्लेट में काजू है ना किशमिश है। कथी बर्दाश्त करू हम, कथी बर्दाश्त? समय दे। बेसी करवा रहल छी। अरे जे जुड़ले से भऽ जेतै, इंजाम भऽ जेतै। भूसवा इंतजाम किया है, भूसवा इंतजाम किया है तू। आय भऽ जायत, एहन बात नहि छै। गेलै जा। हमर बेटा लाबै लए। जा बेसी करवा दीजिए आप हमको, बेसी करवा दिए। पापा आगे का बीच बिहार का शुरुआती कीजिए। पापा, करै छी, करै छी। पापा। कटवा दिया ये हमको। ये क्या है, ना ठंडा चला ना कोल्ड ड्रिंक चला, कुछ भी चला, देखे सब ऐसा ही बैठा हुआ है। अभी मुंह सुखा मांग है कर सबका। रहे हैं, मांग कर रहे हैं। या तू हमरा बेइज्जत करबै छै? की भेलै बाबू? हाँ, भेलै की नहि? अगर तू चाहे और सब की केली नाश्ता गे? यौ एना जे अहाँ हल्ला करै छियै। यौ, एक छोटी मार दियो हम, हमरा तो करबो। झगड़ा झांटी करबो। बेइज्जत भऽ गेलौ रे। शादी ब्याह के दिन में झगड़ा झांटी ठंडा करे। लगता, हल्ला कर रहल। छियै तऽ केकरो शादी विवाह में हम जाइ छियै आ उ जे दै छलै बेन तिहार तऽ ओकरा नहि दैतियै। शादी बियाह में जाइ छै, शादी बियाह में जाइ छै। एखन तऽ हम बेइज्जत भऽ रहल छी बाराती लग। बाबू शादी ब्याह के दिन एहन झगड़ा नहीं करन, की सोचते मेजबान सब? हौ बाबू, हाँ। तऽ हलुआइ तऽ की छेबे तू झगड़ा करत। झांटी में लागल कहियो छौ? बना दै लए। ठंडा लगो तो हल्ला कर रहल है, ठंडा चलैया। हाँ चल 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 जल्दी आ, जल्दी आ। की कहू हमरा तऽ किछु नहि पूरा। जल्दी आ रे। बाबू हाँ। झगड़ा झांटी छोड़ा, की भेल? एहि में से ठंडा के पीलकै? ठंडा पी गेलै रे बाप रे बाप। ए नाश्ता कम भऽ गेलै, ठंडो कम भऽ गेलै। ई केलकै तऽ केलकै के? रे के के नहि हेतौ, इएह सब के नहि हेतौ। ये छौड़ी तू ठंडा पी लिया? हम नहीं पिलिया। तू नहीं पिलिए तऽ हम पिलकै नहीं के? पिलिए गए। ए कनिया अहाँ ठंडा पिलिए या? नहीं बाबू। नहीं अहीं का काज है। नहीं नहीं नहीं, हम नहीं पीने जी, हमरा तो कंठ बैठे। अच्छा बुझ गेलिए, इहे मगिया के काज हेतै। ठंडा पी ले। हौ बाबू हौ। तोरा होइ छै जे हम बड़ होशगर भऽ गेलहुँ। हमरा के किया मारै ला हम चाहै? नहि तऽ पीलहुँ ठंडा। अहाँ नहि पीलहुँ तऽ पिलकै के? हम की जाने गेलियै। ए कनिया आँ? अहाँ पिलिए ठंडा? नहीं हमरा तऽ तबियत खराब छै, अखन हम डॉक्टर तर से एबे गेलियै। आखिर पिलकै तऽ पिलकै के? आँय? अरे तोरी के ई छौरी गोगतर से गुबुर गुबुर ठंडा पी रहल छै। हम तखन से कहै छलियै कि ठंडा पिए के छै। बाबूजी हटू दे। भाई अहाँ के कनको लाज शरम नहीं है? और तो बरियाती सब बैठल छै, अहाँ ठंडा पी लेलियै, ओना तो नाश्ता तो कम हेबे करले, आ ओना तो ठंडो कम भ गेलै है। देखियौ ने लाज शरम ठंडा नहीं भेल पी कनिको। की करबै भौजी, भूख लागल छलै, ठंडे पी के अपन पेट। देखियौ ने कनी ठंडा पीलकै या नाम लगा अपना से सबके। तऽ अहाँ के कारण से हमरा ऊपर नाम लगबै छै। बाबू बाप, की कहै छौ? अब हमरा ठंडा चलैये कि नहि चलैये? जखन हमर इज्जत प्रतिष्ठा जाय यौ ओहिमे जे पड़ि है से गेलै। चला दियौ हमरा, जाउ चल ना। चल चल। बेटी के बियाह में सब हंसी खुशी रहे छै, आ ई मर्दाबा बेर बेर आबि के हमरा कंठे दाबि दैया। अखन अहाँ सब नहि रहितियै रह तऽ हमे मरिए जैतियै रह, नहि तेहन का कंठ दाबलक। हाँ माई, लेकिन अहाँ तऽ अभी जिंदे छियै ना, मरलियै तऽ नहीं ना। तऽ अहाँके की बुझाइ छै जे हम मरि जैतियै? आइ मरि जैतियै रह तब कहतियै रह जे नहीं मरलै। नहीं नहीं, ओहन बात नहीं छै। बाबू हाँ चल ना। आर चलेटर वाला के कहानी है, एने दूगो मरकारी टंग से नहीं ने लगेल कहो। से नहीं टंगला। हाँ ओकरा एको रुपया नहीं चल देलकै। चल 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 चल। समझी साहब हाँ। ई कथी देख रहल छी आगे की देख रहल छी आय अरे ठंडा आनलिए आहा एक जुग गेलो ठंडा लाबे ला एक जुग आ कते घंटा के बाद एलो हां एते में हो जाओ सब बराती घूम के चल गया आय ई कोन बात भेल कहिया ठंडा ठंडा देखो त देखो त ई आधा किलो एक किलो में हां पूरा बराती के पिया देबै ना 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 बराती के पिया देबै हे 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 सरकार एक पिकअप आनने छियै ना एक एक पिकअप? पिकअप आबि रहल है पहिले अहाँ पीबू ए सब बुझा रहल हन कि अहाँ के घर में कते सामान है एक पिकअप खाली नाव ले यो नाव ले ना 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 ना। चल एहि चल नाश्ता में ए, मिठाई नहीं देखलहुँ हन चल, चल। काजू किशमिश नहीं देखलहुँ हन आ कहै छी एक पिकअप ठंडा रखने छी। सब हेतै खान पियन में जखन खान खाना के बेर हेतै देखू तखन। आओ बात बहुत भऽ गेल बौआ बौआ लाबा गिलास लाबा कते रिश्तेदार हमर घूम के चल गए एतऽ से पापा बहुत बेइज्जती होगा गांव में जाकर। हाँ, मेरा दोस्त लोग सब आया था, उतना उतना दूर से सब चला गया वैसे ही। चलाबा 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 की का घाट हाँ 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 कनी बढ़िया जैत लड़का के दे हाँ हाँ ले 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 हे लिया सरकार की कहै छी हमको क्या दे, मेरे दोस्त लोग को दीजिए ना। हाँ हेतै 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 चल समझी एको गो आदमी छूटे के चाही नहीं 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 नहीं, नहीं नहीं, सरकार एको गो नाश्ता में छूट गेल छलै मामा जी मौसा जी आए हैं, ठंडा बचा कर रखिएगा। जल्दी चल ठीक है पापा, मैं जा रही हूँ। अयो अयो अयो। ओयो ये क्या सरकार ठंडा है, ये होयो तो गर्म है। अरे बाप रे बाप, ब्रांडेड है ब्रांडेड कोको कोला। और कथी अकरे ने सचिन तेंदुलकर के प्रचार करे है। अरे ये नाम का कोका कोला है, कोई कोला नहीं दिख रहा है इसमें। हाँ, थोड़ा बाप, उधर जा। बाप बेटा हाँ, उधर जा। नहीं, ठंडा हम सबको नहीं दिया है पानी। क्या हुआ? नहीं दिया है ठंडा। ठंडा नहीं दिया आप नहीं लोग? दिया, उधर जा। हम लोग का ठंडा आप दोनों उधर बाप जा, बेटा पी दोनों रहे पी हैं। है। आय, अरे हमरा दियार में एक गो टनक बचा हुआ है और उनको आप ठंडा नहीं दिया। अरे सबके भ जेते यौ सबके देखिए भ मैं जेतै। पंडाल में आग लगा दूंगा। गा- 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 अब पंडाल में न होगा तो कलकतिया फिर बम फोड़ के आग लगा दूंगा मैं। अरे आइ तू पिकअप पहले बैक चल आइ भर घर रहल पर पाछू। तोरा हाँ। चल छोड़ देबै हमरा के सामान ठंडा नहीं उतार पियल लेना तहन है। देखिए बहुत ही बेसी हम बर्दाश्त नहीं करेंगे। कहीं जाओ तो से हाँ अपने हेतै, ठंडा पी ले हमरा के आबि रहल छै, आबि रहल छै, आबि ठंडा रहल छै। जल्दी दिया। जल्दी निकला ना। बेसी करके छोड़ दिया। चचा बैठा बैठा, नाश्ता यार बैठा, हम तो नाश्ता बैठबे ठंडा करै सब आ छियै। रहल है। हम टोपी छीन लेबा जाए बैठै बस छियै में। बैठै छियै बैठा बैठा। आ जे माई कहै छ गे जे मौगी तो हमरा बेसी हम होइया जे कोन कर हम बाबू हो हम मैं के तू किया बेर बेर मारै छ। नेक मारबो ने रे बेइज्जती भ गेल। हमरे मार दे मर्दावा तब बियाह बियाह ए एक मारबो ने गे कोनो फेर होइया तू सब मारिए पीट कर बाहर परेशान कर काम कर आगे बढ़बा। खर्चा बढ़ैया बेइज्जती करवा देलक की मौगिया। बेइज्जती करवा तू मन ठंडा कर। मन ठंडा कर। त कहली आवेला त किया ना बहिने ला बियाह में तोरो तो फेर कहै छ यार त हमरा कोनो कोनो करबस नहीं छोड़लक। बीपी लो भ जेता, बीपी लो भ जेता, फिर बेटी के कना बियाह करबा आय। हमरा मन घूमऽ लागल देखत। ले परछे ला जो हम नहीं जेबे परछे ले लेबे न करबे। ये हाँ सुन छै मैं के समझाइयो न कहियो कोई फोन करे लागे। मौगिया के कहियो मौगिया के मौगिया के लाज हाथ नहीं छै। तोरा लाज हो छोड़ रह न। जे करबे भौजी जे करबे कर जे करबे मौगिया कर। हम परेशान हाँ परेशान कर तू धरा तू धरा आओ। परछन चल सखी सुंदर जमैया हे सोहाबन लागे। परछन चल सखी सुंदर जमैया हे सोहाबन लागे। बरछाथिन बार सुकुमार हे सोहाबन लागे। बरछाथिन बर सुकुमार हे सोहाबन लागे। परिछन चलियौ सखी सुंदर जमैया हे सोहाबन लागे। बरछाथिन बर देखो देखो मजाक मजाक खिसवा दिया। रे सोहाबन लागे। धीरे धीरे चलियौ रघुबर नाश्ता भेल अपना अपना परंपरा के ही बात है। सोहावन लागे अचरा के दामा सुन कर हंसलन रघुबर जी हे सोहावन लागे अचरा के दामा सुन कर करने के मुखिया हंसलन रघुबर जी हे सोहावन लागे मिथिला के नारी बर चतुर हे सोहावन लागे इहो के से माय मिथिला के नारी हे माय ये तो अपने से दिए ना। के काजरो नहीं आगे माय एते सुंदर दूल्हा के काजरो नहीं कर बहिनी छिनारिया के लूरियो नहीं आगे माय बहिनी छिनारिया के लूरियो नहीं आगे माय अड्डा बारी अन्नन चंदन बट्टा भरी पान आगे माय आलू नाची नारिक बेटा किए ले मैदान आगे माय बट्टा भरी अन्नन चंद बट्टा भरी पान आगे माई बोलू नाची नारिक बेटा ई मिथिलांचल छै ई सब होइ छै। हाय आगे गाड़ी माई तो तैयार कानी गो के अपन सासू बड़का गो जमाई आगे माई कानी गो जे अपन सासू बड़का गो जमाई आगे माई झुक जाइयो पाहुना से दैया कानी झुक जाइयो पाहुना गाल से दैया आगे माई कानी गो जे अपन सासू बड़का गो जामे आगे माई कानी गो जे अपन सासू बड़ी गो जामे करियो ना, पर अच्छे ना। झुक जाइयो दूल्हा गाल से दैया कानी झुक जाइयो हाय कोन बात है ये ई कोन बात है हाय ओ भाभी सबके मजाक है यौ समय हमरा बेटा के ठोड़ी पर के ठेल देली आये, हाय सपारी कथी है? लग गेलै, तब चढ़ा कदुआ के बच्चा है कदुआ के बच्चा सब यौ सपारी समय लग गेलै। यौ हंसी मजाक चलते छै अपना बच्चा नहीं खाली पूछियो गाबू ना गाबू समधी सपारी लऽ कऽ नहि आयल हन देखियौ कते बोलैया एगो सुना दियो हुनका चटनी तभी सुनथिन तोरा गाँव में नहीं छलो बनिया तोरा गाँव में नहीं छलो बनिया हमरा गाँव में अइते रे हमरा गाँव में अइते रे चुना लाल के जे जीजाजी कहते कते सुपारी लिते रे चुना लाल के जे जीजाजी कहते कते सुपारी लिते रे तोरा गाँव में नहीं छलो बनिया तोरा गाँव में नहीं छलो बनिया हमरा गाँव में बनिया रे हमरा गाँव में अइते रे हमर बाबूजी के जे चाचा खैते कते सुपारी लिते रे हमर बाबूजी के जे चाचा पापा कहते कते सुपारी मुँह लिते मुँह चीर के हंसो हाँ हंसो जोर से हंसो भऽ गेलै भऽ गेलै पठान भऽ गेलै गाड़ी न दै छी सुपारी मांगै छी समधी गाड़ी न दै छी सुपारी मांगै छी हमर दादा कुमार हमे दादी मांगै छी हमर दादा कुमार हमे सॉरी, दादी बेसी मांगै बर्दाश्त छी नहि करब समधी। समधी गाड़ी न दै छी मजाक करै छी समधी गाड़ी न दै छी मजाक करै छी हमर भैया कुमार हमे बहिन मांगै छी हमर भैया कुमार अहाँ सब बहिन मांगै छी सब मंगाया जींस वाला ई धोतिया काहे आया रे हम मंगाया जींस वाला ई धोतिया काहे आया रे मार वाले को जटे जुते चुनापुर गांव घिनाया रे मारो साले को जुते जुते चुनापुर गांव घिनाया रे हम मंगाया मोचिया के ई मोछ वाला काहे आया रे ई मोछ वाला काहे आया रे मारो साले को जुते जुते चुनापुर गांव घिनाया रे केहन लागै छियै हम सार बहिनो समधी हाँ, मस्त लागै छै यौ तऽ चल भऽ गेलै ना बोल भऽ गेलै आया तऽ बैठ ओ बेर हंसबो नहि करे से अहाँ के केहन मुँह में खड़ूस दुल्हा जेना मुँह में लड्डू तड्डू है जयमाला हेतै ने बाप चल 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 कनिया के लगेबै ना चल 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 समझी जी हाँ हाँ कहली चलू ना 5 मिनट भऽ अबै छी चल चल चलू ने चल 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 आओ आओ आओ। पापा कहाँ जा रहे हैं आ रहे हैं रे 5 मिनट मैं चलू चलो चलो चल हाँ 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 चलू चल चल चलू देखा दै छी हम अपन गाछी सब आओ आओ देखा चल देखा बौआ चप्पल कनि देखाउ तऽ हिनका गाछी सब अपन ये अपना गाछी में 10 गो टुकड़ा है कन यौ हौ हमार फरल है ना बढ़िया अरे बा हे ई देखै छियै कलकतिया अच्छा एहिमे 10 20 गो आम जरूर फड़ल छै हाँ। आ ई रे यहाँ टुकला किया देखा रहल छी हम सुसु कोई ना एलियै हां अच्छा हैया, सुसु हैया। करबै जाउ ने करू ने अपने में करू, सुनू अपने। अपने में करू ओहिके बाद हमरा दियाद के छै हाँ। हे एहि साइड में बैठ जाउ अपने में करू अपने में होइए होइए हाँ हाँ जल्दी जल्दी करा समझ हाय ई गाछी हमरे छै आमक गाछी कलकतियामे की छै फड़ल बुझलियै कि नहि कनि इएह झाँट बिहाड़ि आबि गेल तऽ झड़ि गेलै बुझलियै कि नहि आ ई हमरा बगलमे दियादके भेलै यौ महाराज दिया अखनी हम सुसु कर रहल छी अहाँ ई सब किया बात देखा रहल छी देखा रहल जिम्मेदारी देखबै छै अखनी बियाह के ना काज होतै आ आ भऽ गेल हमरा पूरा पैसा ओ गप्पे सड़क्का करबाक हौ ठीक है उठ की भेलौ भेला नहि चला ना उठाना चल की भेलै से चल आ हियाँ। समझ हाँ ई जे बगल वाला देखै छियै पांधुरी हमरे छै ई एहि साइड वाला हाँ ई साइड वाला ओ आरा जे देखै छै ओ आरा ओ आरा तक है हमर देखबै छथिन जिम्मेदारी आ एहि कता है कन ओतऽ तक प्रभु ना ओ जे छै से- कलकतिया गाछ देख जे देखै छै रंगलाहा रंगलाहा हाँ, हाँ। ओतऽ तक आ है ई हमर हमरा छोटका भैयारी के छै।